कि बौआ के दीदी आयल छथिन की दीदी के किछु कहियन आ हा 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 बौआ आ बरुआ के पीसा की मर छथिन सामने सामने आ तैं तऽ कहै छथिन कि दीदी के कहियो न ओहो बगल में बैसा के रखने छथिन हे सरकार की कहै छी यौ पीसा उम्र 55 का मन बचपन का बड़ा मिजाजी लोग छथिन देखियौ न हम सही। पुछलियै दीदी की उम्र छथिन तऽ बगले में छियनि बच कर रहो नहीं नहीं पिसाजी छथिन मिजाजी लोग अहाँ सब नौजवान भऽ कऽ की करै छी से कहू देखियौ ने तऽ हमर पीसा के उम्र कोनो आसाराम बापू से बेसी भऽ गेल छनि पीसा झर जवान छथिन है सका बुजुर्ग छथिन नहि हमरा बुझाइए जे पीसा के उम्र आसाराम आ राम रहीम से बेसी भऽ गेल छै और दीदी के कहबनि कि की करैली ये की करैली देखियौ पिसाजी ई भाभी और ननद में बातचीत भऽ रहल छै और कहै छथिन कि की करैली ये की करैली ओ ननद जी ननद घर बहरन की करैली ननद घर बहरन की करैली की करैली की करैली की करैली के करैली ननद घर बहरन की करैली ननद घर बहरन की करैली वादा करके भूल जाते हो तुमको धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे और के देखिए पिताजी लग छै भैया अहाँ एक नंबर धुन हमरा याद कर लो कि तुम तो पिसाजी एक मिनट हम जइए ने पिसाजी लग कनेक बिल्कुल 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 अबै छी पिसाजी और दीदी जी दुनू गोटे से कहबनि कि कनिक ठाढ़ भऽ जियो अपने दुनू गोटे पिसाजी और दीदी हाँ कनिक दुनू गोटे भैया कनि उम्हर कैमरा घुमबै आ सब आदमी एक बेर हाथ उठा के ताली बजबै अहाँ हिनका लग कहियौन कि तुम तो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो कहियो ठकलखिन है की आए है देखियन हिनकर चालाकी तो हम बुझै छियन और बातो चित बुझै छियन कहबनि कि तुम तो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे हम जो रूठ जाएंगे तो हाथ मलोगे बाबा और पिसाजी अब अहाँ के तरफ से सुनियन हिनका कहै छियन कि तुम तो पिसाजी अब अहाँ कहियन हिनका कि तुम तो धोखेबाज हो बाबू कि तुम तो ई साली सालियो पे पिसाजी आधा घर वालिए न होइ छथिन कि तुम तो वादा करके वादा करके भूल जाती हो तुम भी बड़ी चालाक हो मुस्कुरा के दिल जलाती हो रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे हम जो रुक जाएंगे तो हाथ मलोगी बाबा बाबा निंदा ओना हाँ ओना पिसाजी कही हाँ हाँ शोभा जी के लेल हम कहऽ चाहब हमरा जे साँझ पर पर्दा दऽ कऽ भोर कऽ सकै छथि ई साँझ पर पर्दा दऽ कऽ भोर कऽ सकै छथि ककरो दोष ककरो नाम कऽ सकै छथि बचि कऽ रहब हिनकासँ आओर हिनक गायकीसँ नहि तऽ अहाँके फेयर लवली सन जिंदगी झंडू बाम कऽ सकै छथि और देखियौ कि दीदी लग किछु की सब कहियौ कि ननद घर बैरने की करेली। और पिसाजी कि साया ने अनली ये सारी ने अनली। और अहाँ के छोड़ के किनको संग जेबो करै छथिन? बाप रे, पता नहीं, ओ जुलुम भऽ गेलै। सबटा पोल आइये पीसा खोल देथिन बुझाइया। कि साया ने अनली। और चाहबै कि बरुआ के मम्मी केम्हर छथिन? हे सरकार, आओ नहीं मर एतऽ जे नुका कर रहबै तऽ भऽ गेलै। चलू तऽ पीसी। बरुआ के पापा बरुआ के और मम्मी मम्मी दुनू आदमी, बरुआ के पापा और मम्मी दुनू आदमी से आग्रह। और बरुआ के मम्मी, हे, एतऽ नुका के भौजी गोर लगै छी, एतऽ नुका के रहबै? आबक धर माँ, तैयो माँ। अब अहाँ इनका कहियौन कि साया ने अनली ये साड़ी ने अनली। साया ने अनली साड़ी ने अनली। क्या बात है सुर में। आ पटबरिया भातार संगे की कराए, पटबरिया भातार संगे की कराए। साया ने अनली ये साड़ी ने अनली, साया ने अनली ये साड़ी ने अनली। पटबरिया। अच्छा, पहले दीदी के नहीं छोड़बे ना। पटबरिया भातार संगे कराए, पटबरिया भातार संगे की कराएली। और दीदी के खेल पाँच देखियो सरकार। भाभी, अहाँ आउ ने, अहाँ कतौ चलि जाइ छियै? और दीदी के कहबनि कि दीदी, कि सोना चानी पहिर के एलियै, एकटा भौजाइ लए नहि लऽ कऽ आबेल? हाँ, झूठी। कि सोना नहि अनले भाभी, नहि ने लगलखिन हँ? हाँ, झूठी ना ना दाइ के अहाँके लगिया कि सच बाजत। कि साया ने अनली सात लोग नहीं एलो। कि सोना ने अनली ये चांदी ने अनली। और की सोनरबा भातार संगे की करेली, सोनरबा भातार संगे की कर, सोनरबा भातार संगे की करेली। ननद घर बैरने की करेली, ननद घर बैरने की करेली। और कहके कि मौसी के किछु कहियौ साना। ए मौसी जी, मौसी देखै छी छूट कऽ छथिन। ओहो। पैसा तऽ ओ किछु करू। मौसी के कपार फूटि गेल छनि। और हो बाबू, मौसी के पहले से ऑलरेडी कपार फूटल छै। हो बाबू, हम पूरा पुरुख संगे सिंडोबे के बात करै छी। और मौसी के ल है ध्यान दियौ। कहियो ना, आब हम नहि हुनका पर ध्यान दियौ, हमरा पर आब हम ध्यान नहि देबै। हमरा तऽ सब दिन देखै आब छी मौसी के। आब मौसी पर ध्यान नहि देबै। मौसी पर ध्यान हमर भैये टा दऽ सकै छथिन। एहि दुआरे एकेटा कंपनी के प्रोडक्ट से दुनू सारू ठकायल छथि। और देखियौ घुमरल घुमरल केसरे हर लबा के। और की बौआ के मौसी से कतऽ भागै छी पीसा यौ? अच्छा पिसाजी, कहबै मौसी के। कनि मौसी के एक बेर कहियो आगा आबै लए। हे भैया मौसी, एक बेर उठि जाइयो। हे मौसी, उठि जाइयो। तोहरा बिना ओ नहीं मरिए मौसी। आ पिसाजी, अहूँ आउ। मौसा जी, केम्हर छी अहाँ? अहूँ अबियौ, नहि तऽ मौसी के लांसर फरार कऽ कऽ लऽ कऽ चलि जेता। पीसा मौसा बेचारा मोने मोन गुमरैत हेता। बिना खाना पीना तोहर बिना। देखियौ पिसाजी, अच्छा पिसाजी के गप सुनियो कि तोहर बिना खाना पीना अलग गरीब बेकार हो। मौसी जी के ओर से 501 टका के पुरस्कार है, बहुत बहुत धन्यवाद। एक बेर मौसी जी के लेल दो दो ताली हो। भैया दियो लियो। एगो हम हमर दिल हमर जान तेनो तोहार, हमर दिल हमर जान तेनो तोहार हो। तोहर बिना खाना पीना, तोहर बिना खाना पीना लगे गरीब बेकार हो। एगो हम हमर दिल हमर जान तेनो तोहार बा। एगो हम हमर दिल हमर जान तेनो तोहार बा। ओ मौसी ओहो प्रेम समाज मौसी जी की जय। बरुआ के मौसी जिंदाबाद। हाँ अच्छा मौसी जिंदाबाद। और भैया एक का छोट चिन फरमाइश है कहे छथिन देखियो मौसी जी और पीसा जी अहाँ इनका से कहबै कि जब से देखल बानी रानी अरे तोहर चढ़ल जवानी हो। मौसी जी बड़ सुंदर छथिन। आ ठीक से ना खाना खा ले अरे ना पियली पानी हो। आ तीनू बेरा तोहरे फेरा तीनू बेरा तोहरे फेरा तीनू बेरा तोहरे फेरा तीनू बेरा तोहरे फेरा लगे जिंदगी बेकार हो। और अहाँ कहियो एगो हम एगो हमर दिल तो जियो मौसी जी आप पसंद करो आप पिसा के। एगो हम हमर दिल हमर जान तेनो तोहार बा। एगो हम हमर दिल हमर जान तेनो तोहार बा। और कहे छथिन कि जबर न जबन में रंग डाला देवरू आ लइका बा के सोझा न दबंग बना देवरू। आपके तो करे लगाना बटांगे आदमी हवा के हवा कमांगे आसरा है बेचकारी तोहर मुर्दाबा। और अहाँ जयकारा लगबियो बरुआ के मौसी जिंदाबाद आ बरुआ के मामी जिंदाबाद। भतीजा तोहर माहियो जिंदाबाद तोर मौसियो जिंदाबाद। भतीजा तोहर माहियो जिंदाबाद तोर